जय मिथिला। मिथिला ब्लॉग में अहाँ सबके स्वागत छै। देख रहल छी हम सबसे अभी राज कैंपस राजनगर, ई सब देख रहल छी मिथिला के धरोहर छै। देखियौ राजा महाराजा के ई सब मंदिर छलै, काली जी के, माता काली जी के मंदिर छै ई, देख रहल छी पीछा में। चलू अहाँ सबके पूरा घुमा के देखबै छी की छै मंदिर आ राज कैंपसो अहाँ सबके देखायब। देखियौ अहाँ सब राजा महाराजा के मंदिर सब छै, ई काली जी, माता काली जी के मंदिर छै। ई राज किला कैंपस के अंदर में छै बनल, देख रहल छी पूरा कैंपस छै, देखै छियै पूरा, देखियौ पूरा राज किला के कैंपस सब छै, देख लियौ अहाँ सब नजारा। चलू और अहाँ सबके आगाँ जाके देखबै छी। चलू अहाँ सबके माता काली के दर्शन करबै छी। देख रहल छी अहाँ सब गेट खुलि गेल छै, पंडीजी आबि गेल छै, पुजारी। चलू देखियौ अहाँ सब केहन छै। देख रहल छी अंदर में माता काली के मतलब फोटो लेनाइ वर्जित छै, अभी मना छै, वीडियो उडियो नहि बना सकै छी अहाँ। दूर से घुमि फिर कऽ वीडियो बना सकै छी, ओहि लए कोनो रोक टोक छै, पूरा कैंपस घुमि सकै छी अहाँ। देख रहल छी पर्यटक सब आयल छै। चलू अहाँ सबके देखबै छी माता काली के मंदिर देखबै छी। चलू नीचा घुमि कऽ देखै छी, वर्जित छै फोटो उटो देखने छै। चले माता काली के मंदिर छै। चलू देख रहल छी कोन जमाना के मंदिर सब छै, राजा महाराजा बनेने छलै ई मंदिर, सएह मंदिर सब छै। देख रहल छियै जब राजा महाराजा के तालाब रहै छलै पहिले जमाना में, बनबेने छलखिन। देख रहल छी अहाँ सबके ताल राजा महाराजा एहिमे से अपन पूजा पाठ स्नान कऽ कऽ मंदिर में जाकऽ पूजा करै छलखिन। देख रहल छियै ई राज किला के कैंपस सब छै। चलू अहाँ सबके पूरा घूमि के देखबै छी। देख रहल छी अहाँ ई छै काली मंदिर राजनगर मधुबनी में, जे कि छै ओ मिथिला के देख रहल छी धरोहर सब छै। चलू अहाँ सबके आओर घुमबै। देख रहल छी बड़का घंटी छै, घंटी बजाना मना छै, लिख लिख देने छै पर राजा महाराजा के जमाना के घंटी सब छै। देख रहल छी अहाँ सब। चलू आओर अहाँ सबके घुमा के देखबै छी। देख रहल छी अहाँ सब इहो सब कालिये जी के मंदिर छै। देख रहल छी ई राजनगर कैंपस में स्थित छै। देख रहल छी अहाँ सब किला, राजा महाराजा के किला सब छलै। देख रहल छी अहाँ सब, देख रहल छी सब कोनो टूरिस्ट प्लेस छै, कम नहि छै। देख रहल छी अहाँ सब की नजारा छै। चलू अंदर चलि कऽ माता काली के दर्शन करै छी। देख रहल छी अहाँ सब की नजारा है। देखियौ देखियौ भैया माता काली रानी काली माता छै। देख रहल छी अहाँ, देख रहल छियै। चलू अहाँके देखियौ, देखियौ माता काली छै। देखियौ केहन छै, की नजारा छै। देखियौ देख रहल छियै। देखियौ कोन तरह से मंदिर सब डिजाइन कयल छै। देख रहल छी अहाँ सब छत में, देखै छियै राजा महाराजा के जमाना के सब। देख रहल छियै पंखा सब कोन कोन जमाना के लागल छै। देखियौ देख रहल छियै अहाँ। देखियौ या देखियौ छै की आर्किटेक्ट कयल गेल छै ओहि जमाना में। देख रहल छियै, देखै छियै। कहल जाइ छै ई सब राजा महाराजा सबके मंदिर सब छलै, बाद में एकरा टूरिस्ट प्लेस प्लेस बना देलकै गेल छै। देख रहल छी अहाँ सब की छै नजारा। देखिए रहल छी अहाँ सब राजा महाराजा सबके मंदिर सब छलैया ओहि जमाना में। चलू और अहाँ सबके बाहर पूरा किला घूमि कऽ देखै छी। पूरा एगो राज किला छै जेकि मधुबनी जिला में बनल छै। मधुबनी जिला में राजनगर छै, राजनगर बनल छै, राजा के नगर छै, तैं राजनगर छै। देख रहल छी अहाँ सब एहिमे राजा महाराजा सब पहिले रहै छलै किला सबमे, ओकरे सबके बनायल गेल छै। पूरा चारू कतल बाउंड्री कयल छै राजा महाराजा सबके। देख रहल छी कोन तरह से आर्किटेक्ट कयल गेल छै। देख रहल छी मंदिर सब। चलू अहाँ सबके पूरा किला घूमि कऽ देखबै छी। चलू आउ ओहिसँ चलू देखबै छी की छै, केहन केहन बड़का किला सब छै। देख रहल छी कोइ ध्यान नहि दऽ रहल छै, धीरे धीरे भस्म भए भस्म भऽ जा रहल छै। देख रहल छी अहाँ सब कुछ दिनमे देखबै एकर अस्तित्व मिट जेतै, कुछ दिनमे देखैत रहबै अहाँ सब धीरे धीरे भस्म भेल छै। देखै छियै कोन जमानामे एकर कलर भेल छलै, नहि भेल छलै, से अभी तक एको से कलर राजे महाराज सब करबेने छलै से कलर सब अभी तक निखरि रहल छै। देख रहल छी अहाँ सब, देखियौ अहाँ सबके पीछा देखबै छी केहन केहन किला सब छै। देख रहल छी हमसब राज किलामे छी। जय मिथिला, जय मैथिली। अहाँ सबके मिथिला ब्लॉगके पेज पर दिल से स्वागत छै, स्वागत करै छी। देख रहल छी हमसब छी अभी राज किलामे। देख रहल छी मिथिलाके धरोहर छै। अहाँ सब सब कुछ आयले हैब, तैयो हमसब सोचलियै कोइ वीडियो बना कऽ डालि दै छियै, डालि दै छियै। डालल रहतै तऽ बढ़िआँ रहतै, किएकि देख रहल छियै धीरे धीरे एकर अस्तित्वे मिटा रहल छै। देख रहल छी अहाँ सब धीरे धीरे एकर अस्तित्व एकर मिट रहल छै। कुछ सालके बाद देखबै सब नजरो नहि आयत, किएकि जाहि तरहसँ देख रहल छियै किलामे दरार पड़ल छै, नहि एकरा कोइ मेंटेनेंस कऽ रहल छै, नहि कोइ एकरा रङ्ग पेंट कऽ रहल छै, कोइ ध्याने नहि दऽ रहल छै सब किलाके। एहि किलाके अगर ध्यान देतै तऽ एक नम्बर टूरिस्ट प्लेस बनि जेतै। खैर चलू अहाँ सबके देखबै छी की किला छै नहि छै। चलू देखियौ अहाँ सब किलाके व्यू देख रहल छी अहाँ सब, देखै छियै? देखियौ हाथी पर छै महल बनल, देख रहल छी अहाँ सब? देखियौ की किला छै, हाथी पर छै महल बनल, देख रहल छियै? चलू अंदर चलबै छी, की किलाके खंडहर सब छै, देख रहल छी अहाँ सब? तैयो कोनो कम बड़का टूरिस्ट प्लेस नहि छै। देखबै 1 तारीख सबके दिनमे ने, 1 जनवरी दिन तते भीड़ छलै, ओ दिन वीडियो बनेने छलै, तते वीडियोमे गैदरिंग भऽ गेल छलै ने, से हमसब ढङ्गसँ वीडियोके अपलोड नहि कऽ पेलियै, एडिट नहि कऽ पेलियै। तैँ सोचलियै फ्री टाइममे जाके एक बेर वीडियो बना लेल जेनाइ उचित बात रहतै। देख रहल छी अहाँ सब कोन जमानाके, देखै छियै हाथी सब पर बनेने छै, देख रहल छी अहाँ सब? देखियौ की छै व्यू। चलू अन्दरमे देखबै छी राजा महाराजाके। देख रहल छलियै अहाँ सब किला रहै छलैए। मधुबनी जिलामे कम बड़का किला नहि छै, दरभंगोमे छै, मधुबनियोमे छै। देख रहल छी अहाँ सब? देखियौ की नजारा छै, देखियौ खंडहर भऽ चुकल छै। देख रहल छी अहाँ सब? देखियौ केहन केहन किला सब छै। देख रहल छियै कोन जमानामे कलर रंग पेंट सब भेल छलै, अभी सब निखरि रहल छै। देखियौ भैया, देख रहल छियै? देखियौ, देखियौ की छै, देखियौ की नजारा छै, केना केना दरारि पड़ल छै। देखियौ, देख रहल छी अहाँ सब? देखियौ की नजारा छै, देखै छियै? देखियौ कते नीक व्यू छै, नजारा छै। देख रहल छी किलाके अहाँ सब? आओर अहाँ सबके घुमि फिर के देखबै जे की नजारा छै नहि छै। मोटामोटी तऽ घुमाइए देलियै। देख रहल छियै राज अपन सबके मिथिला छै ई, मिथिला मधुबनी जिला, मधुबनी जिलाके मिथिला छै। देख रहल छी अहाँ सब? मधुबनी जिलामे छै ई राजनगर। राजा महाराजाके नगर सब रहै छलैए, राजनगरके नाम पड़ि गेल छै। देख रहल छी किला छै, राजा महाराजा सब बनेने छै, पहिले रहै छलै एहिमे, मन्दिरो बनबेने छथिन, सब कुछ बनबेने छथिन। देख रहल छी गेट सब केहन केहन गेट छै, चारू कटल बाउंड्री केने छै अपन किलाके सेफ्टीके लेल। देख रहल छी किला सब, आ बगलमे किला छै। ई किलामे एगो कॉलेजो बाद बना देल गेल छलै, ओहि तरहसँ ओकरा मेंटेनेंस भए छै, जो किला नीक लगै छै अभी देखऽमे। बादमे ओकरा कॉलेज बना देने छै। आ देखि रहल छी अहाँ सब की नजारा छै? देख रहल छियै की की किला सब छै? देखियौ पीछामे चारू कतल किला छै, किले किले छै जतऽ देखबै। अगल बगल सबमे आब धीरे धीरे घर द्वार सब बनि गेलै, छोट मोट दोकान सब। देख रहल छी अहाँ की नजारा छै? देख रहल छियै? देखै छियै भस्म भऽ गेल छै। देख रहल छियै धीरे धीरे की किला छै, राज किला। देख लियौ अहाँ सब नजारा राज किलाके, हमरा सबके मधुबनीके धरोहर छै। देखियौ, देख रहल छियै? देखियौ की नजारा छै, पूरा किले किला छै। देख रहल छी अहाँ सब? पूरा किले किले छै, मधुबनीके राजनगरमे छै। देखियौ पूरा धीरे धीरे ढहि रहल छै पूरा। देखियौ अहाँ सब नजारा की छै किलाके? देख रहल छी अहाँ सब? अभियो आदमी आबि रहल छै, कुछ कुछ आदमी सब घूमऽके लेल। धीरे धीरे पूजा उजा दिन रहै छै, जेना घूमऽ उमऽ वाला दिन, छुट्टी उट्टी, ओहि सबमे तऽ खूब भीड़ रहै छै, आदमीके जगह नहि रहै छै लायक पैर दियके। तैयो अभियो आदमी सब खूब अबै छै घूमऽ उमऽ के लेल। देख रहल छी अहाँ सब की नजारा छै? अभियो भी आदमी बहुत दूर दूर से अबै छै किला देखऽ के लेल। जे गुजरे छै सड़क से रुकि कऽ किला देख लए अयबे टा करै छै। कैंपसमे, राजनगरके कैंपसमे घुसबे टा करै छै। देख रहल छी की छै? चलू अहाँ सबके राज किलाके अन्दरमे लऽ चलै छी। देखियौ एकरा कॉलेज बना छै, अभी एग्जाम चलि रहल छै अन्दरमे, तैँ वीडियो बुझा नहियो बनबऽ देत। चलू देखबै छी, एकरा बादमे कॉलेज बना देल गेल छै। की नजारा छै देखबै छी अहाँ सबके। देख रहल छी की छै? देख रहल छी मेंटेनेंस? देखियौ की नजारा छै। देख रहल छी अहाँ सब? देखियौ एकरा कॉलेज बना देने छै। छै दरभंगा महाराजाके फोटो, देखै छियै? राजा महाराजाके फोटो सब एतऽ लागल छै। देख रहल छियै? वीडियो बनेनाइ मना छै अभी, तैयो हमसब बना रहल छी साइड से। देख रहल छी अहाँ सब की नजारा छै? ई अंदर के छै, एकरा कॉलेज बना देने छै अभी। इहो दरभंगा राजाके कैंपस सब छै, गार्डन सब छै पूरा बनल। देख रहल छियै ई एतऽके राजा जे छलखिन ओकरे पुतला छै लागल। चलू घुमा देली अहाँ सबके, आब घर चलै छी। देख रहल छी अहाँ सब की किला छै। एग्जाम चलि रहल छै अभी, तऽ वीडियो बना मना छै, अलाउ नहि छै तऽ तैयो हमसब देखा देली। हमसब बाहर चलि रहल छी। देख रहल छी अहाँ सब दरभंगा राज किला के कैंपस। देख रहल छी एग्जाम चलि रहल छै अभी, अभी वीडियो बनेनाइ मोबाइले में देले मना छै, अभी वीडियो नहि बना सकै छी अभी। देख रहल छी की छै किलाके नजारा, निकलि रहल छी। देख रहल छी हमसब, देख रहल छियै किला छै, एकरा बादमे कॉलेज बना देल गेल छै। देखियौ नजारा की छै किलाके, देखियौ अहाँ सब किछु नजारा देख रहल छी अहाँ सब। देखियौ